नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। नीतीश सरकार विकास की बात करती है, लेकिन उनके अधिकारी उनके प्रखंड और पंचायत में क्या जन समस्या है, इस पर ध्यान नहीं देती। फलतः बदनामी नीतीश सरकार की होती है। जरा सोचिए, करते हैं पदाधिकारी और भरना पड़ता है सरकार को, और वो भी इस बार आने वाले चुनाव में। दरभंगा के कोयटी प्रखंड के खिरमा गांव की हालात ये देखिएगा तो आपको लगेगा कि ये नारकीय जीवन में 4-5 वार्ड के लोग कैसे रह रहे हैं। घर से निकलना मुश्किल है, पूरे वर्ष पानी रहता है। लेकिन यहाँ स्थानीय लोगों ने कई बार पंचायत प्रतिनिधि से लेकर के प्रखंड के अधिकारियों तक से गुहार लगाई, लेकिन कोई समस्या नजर नहीं आई। लेकिन बिहार मिथिला न्यूज के पत्रकार जब वहां पहुंचे और जन समस्या सुनी, उसके बाद प्रशासनिक अधिकारियों की नींद खुली है और वो कहें, ठीक है, अब जाकर हम देखेंगे। लेकिन वर्षों से नारकीय जीवन व्यतीत करने वाले लोगों की भावना को जरा समझिए। पेश है राजीव कुमार की एक रिपोर्ट। कहाँ भरोसा पे उतर रहा है? सब तो देख रहे हैं कि वही कह रहा है कि कोई फंडे नहीं आ रहा है। मैं तो फंड का छोड़िए कि एक जो है काम वो नहीं कर पा रहा है कि 3 महीने से आदमी परेशान है। कितना बार से आप लोग मुखिया बना रहे हैं इनको? दो बार से बना चुके हैं। क्या करते हैं आप लोगों का? मदद नहीं कर रहा है? मदद कहाँ कर रहा है? मदद करता तो फिर तो वहाँ तक बात पहुँचती ही। क्या नाम है आपके मुखिया का? मुखिया का फूल बाबू राम। आप लोग कहते हैं तो क्या बोलते हैं वो? तो क्या बोलेंगे? कहते हैं कि वहाँ तक बात पहुँचा रहा हूँ, सुन नहीं रहा है। बात पहुँचा रहा हूँ, सुन नहीं रहा है। तो क्या क्या दिक्कत, मतलब जब पिछली बार जीते थे मुखिया तो क्या क्या काम किए, कैसा काम किए वो? काम वही रोड सबका काम छूट जो आता है, वही थोड़ा बहुत किया है। हाँ, तो अच्छा काम किए? अच्छा काम किए कि काम अच्छा कहाँ कर रहा है? देखिए रहे हैं, हर रोड का तो देखिए रहे हैं, तो कहाँ पे अच्छा काम किया है? वहाँ से लेकर के 1 नंबर वार्ड से लेकर के 6-7 नंबर वार्ड तक, 9 नंबर, 10 नंबर चले जाइए, वही हाल है। तो आप लोग फिर दोबारा मुखिया बनाए उनको, कुछ भरोसा तो होगा तब ना बनाए मुखिया। भरोसा एक ही के देने से उनको मुखिया बन गया कि सबको देने से वो बनाया ना? हाँ, तो सब लोग मिलके मुखिया दोबारा चुने ना उनको। हाँ, चुने हैं। तो क्या लगता है इस बार आपका, आप लोगों के बात पे खरा उतरेंगे आप लोग? कहाँ? जहाँ से बरसात भेल तहिया से पानी लागल। कतेक पानि छै? पानी एते। कते परेशानी भऽ रहल है यहाँ सबके? परेशानी हेलिए के जाइ छै, हेलिए के आदमी सब आबै है। हाँ, तऽ मुखिया सबके कहलियै जे भाई, एते पानि लागल है, अहाँ किया नहि ठीक? नहि आबै है देखऽ लए। नहि देखल आबै छै? वार्ड नंबर में मुखिया कोई ना कहे कि बहे। अहाँ सब की मांग करै छियै? हम सब हाँ, की हम मांग? सब तऽ कहै छी कि से रास्ता पैरा चिकन रहे, हम हाँ। गरीब आदमी छी कि धिया पुता है, घर है यहाँ पर। बस यही है। बाजू। बोलिए ना अहाँ, मरद छियै। रिश्तेदारी आवे है करीब देखिए। की सब पानि जम भेला से की अथी प्रॉब्लम सब भऽ रहल है? थोड़ा रिश्तेदारी आवे है ना, देख के भड़क जाए आदमी सबके, "ए, केहन कचरा में आदमी सब रहे है।" से ये सब है, तो वार्ड नंबर के ही गलती है। नाला बनल है, ये लेके पानी आवे है। ई कतऽ से पानि आबि रहल छै? नाला से। नाला कर देलक। घर कथी के देता? तब तऽ मसोमाती में देबे नहि करी। शौचालय वाला पैसा भेटल? नहि, कुछो नहि देलक हमरा। केहन काम कर रहल छै मुखिया जी अहाँके? मुखिया है, घटिया मुखिया है। मुखिया अपन पेट भरता है कि विधवा पेंशन नहि भेटैया अहाँके? नहि। की कहै छै? ओए, कथी देबै? अभी तक मृत्यु के कागज नहि बने नहि दै। की सब दिक्कत भऽ रहल छै पंचायत में अहाँ सबके? अनाज अनाज भेटै छै? अनाज तऽ दै। डीलर? हँ। अखन जे जल जमाव के स्थिति अहाँके वार्ड में बनल है, तऽ ओहि लए कहलियै मुखिया के? है, बोली ना। हाँ। बूढ़ भऽ गेली से आइ तक एगो देबे नहि केलक घर दुआर। आब जाय वाला छी। बाजियौ, बाजियौ ने। हमसब बूढ़ भऽ गेली, आइ तक एकटा इंदिरा आवास नहि देलक सरकार। एते लोकके मिले है अथी। मुखिया के शिकायत करै लए अन्न से 4 किलो दै है, 4 किलो। की कहैया मुखिया से? हमरा दू आदमी के ई बात मुखिया जी के कहलियनि जे 4 किलो हमरा भेटैया? किनका कहिए बाबू? हो जेतै, हो जेतै। किनका कहिए? 4 किलो, 4 किलो, 4 किलो सब खा लेब एक महीना। अब तो झाड़ू लेके मारेंगे मुखिया के। आ जो वार्ड नंबर है, उसी के मारेंगे। कुछो नहि एकटा हमरा सबके, कुछ नहि। एगो नाला बना दिया, सबको झगड़े खाली रोज डेली बोलेगा। जाएगा, सब झगड़े पानी लिए करेंगे। अगना में माल घिना है, अगना के बढ़िया से नाला नहीं बनेलक, मजबूत नहीं छै, नहीं कुछो नहीं, पानी निकासी नहीं भऽ रहल छै। नहीं पानी निकलबे नहीं करे। देखले तऽ घर के हाल के ने, अगना के हाल के ने, माल पानि में रहो या दिन रात। मुखिया वार्ड नंबर बनेल के, वार्ड वार्ड नंबर नंबर मिस्त्री है वो है बनेल के। हाँ तो नहीं ठीक, बढ़िया मरम्मत बढ़िया से नहीं बनेलक। नहीं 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 बनेल। तो अहाँ शुरू में मना नहीं के लिए बढ़िया बना जे दिक्कत यो नहीं हम आवे। जमीनो देलिए, देखिए ना जमीनो है। हाँ जमीनो रोड पे ले जेते, रोड उधर है ना, जमीनो हमर 3 फीट चल गेल। अच्छा, तब वो बढ़िया नहीं बनल, अहाँ सबके परेशानी भऽ नहीं, रहल। परेशानी है। की मांग करै छियै सरकार रोड से? सरकार से ये मांग करै छी कि हम रोड सुरक्षित रहे, कि हम आबे जाई, और ये है रिश्तेदारी आबे तो कोई हाँ सुरक्षित नीक जगह छै। हाँ। छै। अभी अभी रिश्तेदारी आबे तो कोई कादो में, कोई कुछो में गाड़ी लेके आबे, कोई की होल नहीं होल, यही बात छै कि और कथी होल। चौक वाले खई में और उधर जाता था, चौड़ की तरफ जाता था, लेकिन अब क्या हुआ, हमको काट दीजिएगा। वहाँ पे एक बांध बांध दिए हुआ है। अच्छा, उस बांध की वजह से पानी रुका हुआ है। उस बांध कौन बांध दिया? तो एक साहु जी है। अच्छा, वही के बांध दिए हुआ है, बोलता हमारा जमीन है। अच्छा, हाँ निजी जमीन बांधा हुआ है ना जी, तभी पड़ते हैं ना, खाली है ना, तब बरसात का पानी तो नीचे जमीन होके निकलता है ना। हाँ ठीक है। अगर उसको खोल दिया जाए तो 2 मिनट में पानी निकल जाएगा है। अच्छा, हम लोग बहुत बार प्रयास किए। अच्छा, जितना बार प्रयास किए उतना बार ऊंचा कर देता है। कुछ ज़्यादा का जमीन से उधर में है, वो लोग भी रोक लगाता है, वो लोग भी नहीं आने देता है। तो यही समस्या है सर। पंचायत स्तर पर मुखिया या फिर जिला परिषद, इन लोगों ने कुछ प्रयास किया है? हम लोगों ने बहुत प्रयास किया, उससे ज़्यादा करके बात किया, जितना बार उसके साथ पहल किया उतना बार और पानी को ऊंचा कर दिया। पहले पानी आगे तक नहीं, चला जाता था। मुखिया और पंचायत का जो जनप्रतिनिधि है उसने जा करके कोई पहल किया है इसमें? हाँ, वो भी जाके बात किया था कि पानी खोल दीजिए, लेकिन उधर ज़्यादा लोग है, वो अपना भाषा बुझता है, बोलता है नहीं है ना, नहीं हो सकता, हमारा घर में पानी जाए, जबकि वो पानी जो है चौक वाला खई में चला जाता है, पुल में चला जाता है। अच्छा, चौक पर जो पुल है उसमें जाता है। और कुछ पानी जो पूरब तरफ एक दरिया है, वो चौड़ होते हुए खेत होते हुए वहाँ पानी जाता था, तो वहाँ पे भी नाला था है ना, तो उस नाला भी भरा गया है, भर करके अपना मकान उकान लोग बना लिए हुआ है, जानवर सब बनाया हुआ है, तब वो लोग जो है पानी निकलने नहीं देता है पानी। नमस्कार, अभी हमारी मौजूदगी है खिरमा पंचायत के वार्ड नंबर 6 में। आप देख सकते हैं ना यहाँ तो बाढ़ है और ना ही यहाँ कुछ है, लेकिन घर में जो है सो पानी लगा हुआ है। एक थोड़ा सा वर्षा होने के कारण ही जब इतना पानी लग सकता है तो सोचिए ज़रा जो बाढ़ आएगा तो क्या प्रभाव पड़ सकता है यहाँ के निवासियों को। तो आइए आपको यहाँ के निवासियों से ही डायरेक्ट आप लोगों को सुनाते हैं कि उन लोगों की क्या परेशानियां हैं और यहाँ के स्थानीय जो जनप्रतिनिधि है और साथ ही साथ यहाँ के जो मुखिया है वो सब इस पल पर क्या पहल किए हैं, वो सभी बात आप लोगों को भी सुनाएंगे। लेकिन आप लोग देखिए विजुअल के माध्यम से जो किस प्रकार से ये लोग यहाँ त्रस्त है और किस प्रकार से ये जीवन यापन कर रहे होंगे, इसी से आप लोग अंदाज़ा लगा सकते हैं कि यहाँ पे जो है जो व्यक्ति रहते हैं वो किस किस तरह से रह सकते हैं। जबकि बिहार सरकार ने अभी जो है सो मतलब दरभंगा में डेंगू का शिकायत बहुत ज़्यादा हो रहा है, तो पानी लगने के कारण मच्छर से ही जो है मच्छर काटने से ही डेंगू होता है। तो आप सभी ज़रा अंदाज़ा लगाइए कि जो ये जो पानी है लगभग 3 महीना से भी ऊपर जो है ये लगा हुआ है, तो इसमें जो मच्छर जो पैदा होगा तो डेंगू इसी से ना बढ़ेगा। तो इस पे जो है सो बिहार सरकार सबसे पहले पहल करे, यहाँ के जो अधिकारी है जनप्रतिनिधि है वो यहाँ धरातल पर आवे और इस समस्या का जो है सो निदान करे। यहाँ का जो मुख्य जो निवासी है उनसे हम जानने और समझने का कोशिश करेंगे कि जो यहाँ जो इतना दिन से जो पानी लगा हुआ है तो उन्हें क्या क्या चीज़ का समस्या का जो है सो सामना करना पड़ रहा है। तो उनसे ही हम डायरेक्ट हम यहाँ के ही जो यहाँ के मूल निवासी है जो यहाँ पे रहते हैं उनसे ही यहाँ जो रहती है तो इनको क्या क्या समस्या का सामना करना पड़ता है इनसे ही जानते हैं। आप यहाँ पे रहते हैं तो पानी जो लगा हुआ है तो आपको यहाँ क्या क्या समस्या का सामना करना पड़ता है, बताइए थोड़ा। दादी यहाँ जो पानी लागल है तो की की दिक्कत भ रहा है अहाँ के? दिक्कत घर में पानी है। हाँ, सब बीत बर्तन लोग के घर में धेने। हाँ। शंकर नाम है। अच्छा। बीत बर्तन लोग के घर में, लोखी के घर में रहते हैं 3 महीना से। दादी जैसे ये पानी जो लागल है तो पानी से जे ज्यादा दिन जे रह जाए तो डेंगू जे मच्छर काट ले तो डेंगू भ जाए, बड मच्छर। तो डेंगू जे भ जाए तो अभी जे है से मतलब जिला अधिकारी सबके निर्देश है कि जे पानी जहाँ लागल है ना वहाँ पर छिड़काव करे है, तो वहाँ जे डेंगू मच्छर नहीं होते। यहाँ पर आयल छिड़काव करे के लेल यहाँ के जनप्रतिनिधि सब नहीं एले, कोई नहीं एले। तो मच्छर जे काटे तो डेंगू हो तब कतऽ जेबै? तब मरे छी। 12,000 पोती के रुपया लग गेल, नहीं छूटे है। नहीं छूटे है? नहीं। चलू ना, हमरा ओन्नी है घर, ई दियाद सब है, पूरा दियाद के डूबल है। की नाम है दादी यहाँ के? हमर चंद्रकला देवी। चंद्रकला देवी। इनका घर में पूरा मोहल्ले है इधर। जो हम यहाँ खड़ा है वो है खिरमा का वार्ड नंबर 6। ये नहीं तो बाढ़ का पानी है और ना ही कुछ है, ये सिंपल सी थोड़ा सा वर्षा हुआ जिसके कारण जो है सो जल जमाव हो गया है। जल जमाव होने का मुख्य कारण है कि जो ये जो नाला बना हुआ है उसका जो है सो मतलब सही समय पर जो साफ सफाई नहीं होने के कारण जो है जल जमाव हुआ है। यहाँ जो इस ये जो जगह है यहीं के स्थानीय निवासी से हम बात करते हैं। ये जो पानी जो लागल है तो केकरा के कहलिए यहाँ सब अभी तक? वार्ड पार्षद के कहै छै, कोई नहीं सुनै छै। हाँ। कोई नहीं सुनै छै, सब मतलब किया दै छै। कितना बेर कए गो लेडीज मिल के गेलियै मुखिया हियाँ वार्ड पार्षद हियाँ, कोई कुछ नहीं सुनै के। हाँ हम हो रहले हो रहले हो रहले से कहै छै। आइ 5 महीना आद्रा बरसले, आद्रा से जे पानी लगल छै अभी तक पानी नहीं सुखलियै। आ दिन रात पानी में हमसब चलै छी, मच्छर कीड़ा साँप गोजर सब चलै छै, सब घर में ढुकै छै। तो ई कैला भ रहल है? मतलब ई जे पानि जे लागल है से किया पानि लागल है से? हमरा के नाला नहीं एने नाला नहीं छै, पीछे गाछी नाला एने नहीं देने। आ पत्थरा खिरमा के पानी पूरा बहै छै, त पत्थरा त ऊंच छै, त अपन इधर खिरमा ले के पूरा पानी भरल छै। और रजुआ मोर है, वार्ड नंबर है, मोर है त टंकी पूरा पानी भरल है, नक्शा भ गेल पानी से। ई जे पानि जे लागल है त एमे मच्छरो अबैत होतै त? है ना, मच्छर कीड़ा सांप गोजर सब अबै छै, त डर होइत होत ना? डर नहीं हेतै। मच्छर काटे है, देखै छै एखन का 5,000 10,000 रुपया लगल, अब तक ठीक नहीं भेलियै। बुझला? तो मुखिया सबके कहलिए छलै बारे में? मुखिया के कहलकै हाँ हाँ हो रहलै हो रहलै, हुआं के पानी कनि बचलै फेर ओहने के ओहने भऽ गेलै। अच्छा, तो और विधायक सब आयल देखऽ के लेल? और चीज में तो अभी जे है से वर्तमान में कनिको कुछ होय तो मुखिया विधायक जी सब चलि अबै, तऽ आयल कि नहि आयल देखऽ लेल? नहीं कोई आयल देखऽ लेल। अहाँ सब जे मुखिया के वोट दै छियै तऽ की जीतेलियै तऽ कुछ आस लऽ के ने जीतेलियै होइत? वोट लेबऽ करै छै तऽ गोर लागल आबै छै, अखनी डूबै छी तऽ कोई नहि देखऽ लए आबै छै। कोनो आशे से न मुखिया के जीतेलियै तऽ ओ आशा पर उतरल अहाँके मुखिया? है ना बात है, जीते घड़ी तब वोट लेबे घड़ी तब बाबू दाई करै छै, वोट लेबे तब भूल जाइ छै। कोठो मन होतै देतै, 4 गो पब्लिक के नहीं देतै। आ हमरा के एक बित्ता नहीं है, वो तऽ कनि एगो घरो ठाढ़ कऽ दे, जखन आदमी मोहल्ले छै, घर मिले छै, पूरा खेत डूबल। ये जितना जगह है लगभग लग रहा है यहाँ 50 से भी ऊपर घर होगा जो यहाँ जो है सो मतलब यहाँ का आदमी जो है सो आदमी सब खाली कर दिया है, उपरास में गया रहने के लिए, पानी के सब अपना घर छोड़ दिया। अच्छा, मतलब जगह मतलब यहाँ से छोड़ के बाहर चले गए आदमी सब? बाहर चल गया, पानी के चलते पानी न बाहर चल गया सब, घर छोड़ छोड़। कितना दिन आदमी बर्दाश्त करेगा? सीओ साहब के यहाँ सब पत्र लिखलिए छल, आवेदन लिखलिए सीओ साहब के, बीडीओ सीओ के आवेदन देलकै? नहीं एलै देखऽ लए? नहीं, कहाँ कोई वेतन पड़ल, खाली खाली चीज आवेदन पड़ल, खाली चिट्ठी पर चिट्ठी जा रहा है, अभी कोई समाचार नहीं। मंगल के कल के पानी धुआ। तो यहाँ के जनप्रतिनिधि और पदाधिकारी जितने भी हैं सभी अगर हमारे वीडियो को देख रहे होंगे तो उनसे आग्रह है कि यहाँ स्थल पर निरीक्षण करके इस समस्या का जल्द से जल्द समाधान करने का कोशिश करेंगे। मिलते हैं किसी नए वीडियो में किसी नए खबर के साथ, तब तक के लिए जय हिंद।